नमस्कार आदरणीय श्रोता और दर्शक, आजुको दिन हम एकटा नव चेहरा और नव विषय पर हमसब बातचीत करब। मित्र लोकनि, एहिठामके व्यक्तित्व छथि, एहिठामके राजनीतिक कर्मी छथि, एहिठामक व्यापारीके अगुआ छथि, सब चीज हमरा सबके बीचमे छथि। अजुका जे पाहुन छथि हमरा सबके शिवशंकर साहिरा, जखने नाम लेने हेबै तऽ अपने सब बुझि गेल हेबै। हम कनिक शिवशंकर जीसँ बातचीत अहू दुआरे करै छी जे हुनकर राजनीतिक आ राजनीतिक अवस्था की छै, अखन की सब कऽ रहला हँ, ओहुना विभिन्न विषय पर हम हुनकासँ बातचीत करबे टा करब, मुदा खास कए कऽ हुनकर राजनीति अखन कतेक स्पीडमे चलि रहल छथि, कतेक स्लो छथि, ई सबटा विषय पर हमसब बातचीत करब। शिवशंकर जी, बहुत बहुत स्वागत अछि अपने के मिथिला जागरण ऑनलाइन टीवी। नमस्ते, धन्यवाद। शिवशंकर जी, की छै हाल खबर? की छै हाल खबर? हाल खबर तऽ बढ़िया छै। देखि रहल छी नगरपालिका के दुरावस्था छै जी। साफ सफाई से लेकर डंपिंग साइट से लेकर के है ना, अहाँके कार्यपालिका के बैठक से लेकर के सब जगह अभी स्थानीय सेक्टर में दुर्व्यवस्था के अवस्था छै जी। शिवशंकर जी, ई सबटा विषय पर हम बातचीत करब, मुदा अखन अपने के राजनीति कोन रूप में चलि रहल छै? अहाँ स्थानीय चुनाव सेहो लड़ल रहियै, संजोगसँ अपने विजय हासिल नहि कर सकलियै। केहन चलि रहल छै एखुनका राजनीति? अखन देखिए रहल छियै, 2 साल 8 महीना अपने के स्थानीय निर्वाचन के भऽ गेलै 2 साल 8 महीना में जनकपुर के कोनो अमूल चूल जे परिवर्तन होय के चाही से परिवर्तन नहीं देखा पड़लै हम सब अहू द्वारे से कि केकरो परिवर्तन के लागी, बिगड़ल चीज के ट्रैक पर लाबे के लागी समय लगे आ समय देवे पड़े। ये क्रम में तत्कालीन मेयर साहब के हम सब 2 साल 2 साल 8 महीना के समय दिली, मोटा मोटी आधा आधा कार्यकाल से बेसी समय पर लेते। मगर उ तनिको सुस्ते गति में छथिन। नगरपालिका, जनकपुर महानगरपालिका दशा दिशा बदले के सोच आ मनसा में छै। दशा दिशा नहि बदलल छै, फोहरो व्यवस्थापन ओहिना अस्त व्यस्त छै। ओहू विषय पर हमसब आयब, मुदा अपने के राजनीति कहलिए तऽ राजनीति के अपने के अस्थिर रूपसँ अखन चलि रहल छै ने अपन अखन अखन अहाँके देश के राजनीति के बात करबै तऽ सांसद सबसे बात करू जी जी प्रदेश के राजनीति करे के तऽ प्रदेश सांसद से बात करू जहन अहाँ स्थानीय पर राजनीति प्रत्याशी से बात करै छी तऽ अहाँके स्थानीय राजनीति के बात जी निश्चित। आ हमर सबके संविधान स्थानीय राजनीति में कोनो अस्थिरता के परिकल्पना नहीं करले छै। एक बेर निर्वाचन होइ छै तऽ मेयर 5 साल के लागि निर्वाचित होइ छै। ओहि लागि 5 साल के निर्वाचित, ओकरा पर विश्वास आ विश्वास के प्रस्ताव सब नहीं लगै छै। ओकरा एहि लागि 5 साल के लागि निर्वाचित होइ छै कि 5 साल में ओ काज करे के पड़े है ओकरा। 5 साल में काज कर करके ओ जगह जे दिशा में पुगाबक अपन चाही। अपन नगरपालिका के दशा दिशा बदले ओहि लागि काम करे करल जाइ छै। तऽ अहाँके जे ई कहली अस्थिरता के स्थिति नहीं छै है ना, 5 साल के लागि एकदम ठोस स्थानीय सरकार छै है ना, बहुमत के स्थानीय सरकार नेपाली कांग्रेस के छै। तऽ उनका सबके बहुमत के दम जे छै से बहुमत के दम कोन तरफ ले जाय चाहै, बहुमत के दम पर ओ भ्रष्टाचारिता करे चाहे छै कि बहुमत के दम पर ओ विकास करे चाहे छै, ओ निर्णय लेबे के नेपाली कांग्रेस पार्टी आ नेपाली कांग्रेस के शीर्ष नेतृत्व के कार्यक्षेत्र छै। जी। हीरा जी, 2-4 दिन पहिने नगरपालिका में किछु घमसा घमसी सेहो भेलै, वाद विवाद सेहो भेलै। ई वाद विवाद किया भेलै? हमरा से कुछ नहीं भेलै। ओतऽ पर नेकपा एमाले के या के कार्यपालिका सदस्य ओतऽ पर किछु मांग सब रखले रखले रहले जे जायज मांग सब रहले, विधि सम्मत मांग सब रहले, विगत कार्यपालिका के निर्णय अनुसार के मांग सब रहले रहले जे वर्तमान मेयर साहब उ मांग सबके वर्तमान अवस्था में लतिया करके बैठक अगाड़ी करे के अवस्था में रहे। बैठको 8 महीना से ई 81-82 साल में 8 महीना बीते गेले, मगर एगो कार्यपालिका के बैठक नहीं करले छथिन। जबकि कहे कि महीने पीछे कार्यपालिका के बैठक होई के चाही जे विधान स्थानीय एन कही, मगर मेयर साहब बहुमत के दम पर एन कानून सब मिचल करके अगाडि बढ़ल छथिन। तऽ एमाले के कार्यपालिका सदस्य ओहि दिन विधान विधि सम्मत कार्यपालिका के बैठक नहि भेलै, एहि दुआरे ओ सब बहिष्कार करके नीचा उतरल। आ ओतऽ पर उहे बहिष्कार करके निकलला तऽ निसंदेह हुनकर सबके हम एगो प्रत्याशी मेयर के रूप में हुनका सब साथे चुनाव लड़ल छी, हुनका सबके अभिभावक के भूमिका में छी। हुनका सबके कॉल अलै तऽ हुनका सबके साथ विरोध अवस्था में की छै जाने लागि ओतऽ पुगल छी। आ जे अवस्था देखलियै ओ निसंदेह भर्त्सना के लायक अवस्था रहे। मीडिया के चौथो अंग तक के प्रवेश निषेध नगरपालिका जनकपुर महानगरपालिका के हाथा भीतर करल के ई तब तानाशाही के चरम अवस्था देखलियै। जब चरम तानाशाही के चरम अवस्था देखलियै तो ओकर वहाँ पर विरोध भेलै। खास कऽ कऽ जे पालिका के बैठक होबक चाही से बैठक नहि भेलै, अथवा जे बैठक महीने महीने होबक चाही ओ 8 महीनासँ नहि, जे विधान बमोजी चलक चाही ओ विधान बमोजी नहि चललै, तकरा बाद विरोधके अवस्था भेलै। ओहिठाम अपने कहलियै जे मीडिया सबके सेहो मतलब ओहिठाम प्रवेश नहि करऽ देल गेलै। आ खास कऽ कऽ अपनहु एगो राजनीतिक कर्मी छी, एकरा कोन रूपमे लऽ रहल छी? एकरा तऽ हम कहली कि कोई भी सरकार, कोनो भी सरकार, आई तीन तरह के सरकार अपन सबके देश में, कोई भी सरकार शासन विधि के होई, व्यक्ति के नहीं हुई। मगर जनकपुर उप महानगरपालिका में हमरा सबके बुझाई शासन व्यक्ति के है, विधि के नहीं, ये रूप में हम ले रहल छी। बहुमत के दम पर, है ना, बहुमत के दम पर तानाशाही नेपाली कांग्रेस के नेतृत्व के स्थानीय सरकार के रहल। अपनहु सबके प्रतिनिधि तऽ छै, जेना वार्डे प्रतिनिधि छै तऽ ओ सब बहिष्कार करै छथिन चाहे नहि जाइ छथिन, तऽ उनको सब ऊपर दबाव अभी के केना? उनका सब सब तऽ एकदम सड़क पर मीडिया के समक्ष में छै कि जनकपुर के अवस्था के लागि लड़ि रहल छथिन, ओ सब जे विधि के शासन लागू होय लागि लड़ाई कर रहल छथिन, नहि भेलै तऽ बहिष्कार करके निकलिए। बात तऽ छठ घामे जिका छल छै, अपने सबके होमवर्क के काम छै। ई जे दू गत्ते के एमाले के साथी सब कार्यपालिका बैठक बुलावे लागि मांग आंदोलन के चेतावनी देलकै, तब 5 गते कार्यपालिका के बैठक बजाय, मतलब चेतावनी देलकै तकरा बाद बैठक शुरू भेलै, बाकायदा ज्ञापन पत्र दर्ता भेल छै। अहाँ सबके जानकारी लेवे के चाही। नगरपालिका में 2 गते ज्ञापन पत्र दर्ता भेल छै, ओकर बाद वही बैठक डाकल छै। हीरा जी, एकटा चीज जानकारी कराबऽ चाहब अपने संपूर्ण आदरणीय श्रोता लोकनि के, जे मेयर साहब के बेर बेर हम अपनो फोन केला के बाद मेयर साहब के मोबाइल स्विच ऑफ रहे है। जहन कहियो काल उनकर शुभचिंतक अथवा उनकर सहयोगी जे फोन उठबै है तऽ हमरो सबके मतलब नहि नीक व्यवहार करै है, तऽ मीडिया कर्मी कोना सुरक्षित छै? मीडियो कर्मी जे जनता के लेल काज करै छै ओहो तऽ असुरक्षित छै। हीरा जी, तऽ एहि लागि तऽ ई असुरक्षा के भावना तऽ हम नहि देख रहल छी, है ना। हाँ, दुर्व्यवहार के शिकार होइ छै स्थानीय सरकार। विगत में भी विगतो के मेयर साहब सब स्थानीय पत्रकार से दुर्व्यवहार केलकै, तऽ अपन आत्मसम्मान मान सम्मान के रक्षार्थ मीडियो के दायित्व बनै छै, मीडियो कर्तव्य छै। अहाँ सबके संगठन है, या तऽ बाइकाट करू। जनकपुर उप महानगरपालिका अहाँ सबके पत्रकार महासंघ है, अभी भखरे निर्वाचन भेल है ना। हम अहाँके चैनल मार्फत पूरन जी आ नवका निर्वाचित कार्य समिति के बधाइयो देबे चाहबै। तऽ बाइकाट करू, अहाँ सब अपन अपन निवेदन दियौ। अहाँ सब पत्रकार महासंघ में बाकायदा एगो सिस्टम है, सिस्टम के मार्फत अपन आवाज बुलंद करू। जी, हम सब बहुत रास बातचीत केलहुँ हँ। मित्र लोकनि, स्थानीय सरकार होइ छै स्थानीय जनता के लेल, मुदा हमसब इहो देखलियै जे प्रत्येक वार्ड में कहै छै ट्रैक्टर छै, मुदा सफाई नहि भऽ रहल छै। जहन मेयर साहब लग जइयौ तऽ ओ कोनो बहाना कऽ कऽ छिटकि बनै छथिन। मित्र लोकनि, तऽ विभिन्न विधा पर हमसब बातचीत करैत रहै छी। ओना खास कऽ कऽ हमसब राजनीति पर सेहो बातचीत केलियै, हीरा जीसँ बहुत रास बात केलियै, मुदा ओ कहलखिन हँ जे स्थानीय जे सरकार छै ओ अपन कतौ ने कतौ दायित्व निर्वाह नहि करै। ठीक, वास्तवमे हमहूँ सब इहे देखलियै, अथवा जे अवधि छै सरकार के जे जाहि रूपसँ काम हेबाक चाही ओ स्थानीय सरकारमे नहि भऽ रहल छै। हम सब अगिलका विषयमे सेहो अन्य विषय पर बातचीत करबे टा करब। आइ के लेल एतबे। हीरा जी के सेहो बहुत बहुत धन्यवाद दैत कैमरामैन सिकेन मंडल के साथ हम मनीष कुमार मैथिल, जनकपुर धाम।